धोछी आम के दाम बिगड़ आयल छियै तऽ आँय आगे धोछी तऽ तू पैसा सोचै छी देलियो तऽ हमरा एहिसँ की पैसा मतलब? देलियो के मतलब की एकर मतलब की सही से बेचे के तो बेच नहीं तो जोड़ से निकल झोटा पकड़ के खिचाड़ देबो आम के दाम बिगाड़ लेतो आ, झट्ठा पकड़ के नीचे ही। लाई जा जाओ आम लाई जा जा ले जा जा, आम लेबै ये। 80 रुपए किलो हमर आम है लाई जा सत्तर जाओ ले रुपए किलो लिया है ये। आओ आओ लाई जा जाओ आम जल्दी आबो बड़ मिठगर मिठगर हा आम बड़ है। गुदगर हा छिलका पर पातर पातर हा छिलका फेंक आबू, देबै आबू। खाय में बस बड़ मन लगत खाय में जल्दी एक आबू। बेर खेबै बेर बेर घुर के एबै आय आओ आओ, आम लेबै आओ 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 एने आओ ले एने लिअ। आओ एने आओ नहीं केना हो है आम? 120 रुपए किलो 120 रुपए किलो। हाँ हमारा कते आम लेबै 17 रुपए किलो है। आ 17 रुपया किलो 17 मिठगर रुपए आम है। किलो। हाँ ये बड़ मीठा आम है। वाह, नहीं आम खा के कते देखियौ ना। गुलगुला आम लागे है। सुनू ना ये आगे, ओकर आगे, आम आगे। खट्टा है आब तऽ नहीं, ओकर मिठगर खट्टा आम है, वाला आओ आम है। जल्दी आओ, ताहि दुआरे जल्दी आओ। सस्ता दऽ रहल यऽ हमरा से लू अगर कहबै तऽ दाम ताम कनि कम नहीं, कऽ ये- कऽ ये- दिअ। आहा, बिल्कुल लाल टकटक दिखे है आम। देखियो तऽ कते हाँ, सुंदर कते आम है। इधर आबू बाप ने यौ, रे। लाल नहि पियर छै नहीं नहीं, हमरा तऽ लाल दिखे है आम। कतऽ देखै यौ, छियै अहाँ? एने आम आबू के ने। आम के हाँ, केना लैके है तऽ लू आम? नहि तऽ जाओ केना है? 120 रुपए किलो मिला जुला 120 के दऽ रुपए देब। किलो? हाँ मिला जुला के दऽ एने देब। आओ ना। पातर पातर छिलका है बड़ मिठगर आम है। अहाँके देखै आम छी? केना यऽ? हमर आम 17 रुपए किलो है। आ, ई धोछी बिगड़ के 17 रुपए किलो? जल्दी आबू आबू। बिगड़ के ये हाँ। उ 70 रुपए दऽ रहल धुरछी यह नहीं आम खेता हमर 60 रुपए यही लिअ ना। ओ 60 रुपए दै छियै? हाँ, बड नीक आम है देखियौ ना। केना करे है धोछिया? देखू धोछिया हाँ, केना है ना करे है? निमन? हाँ कते नीक आम है हमर एने देखू आउ ना यौ। कते लेबै हाँ, कहू हाँ, हाँ, लाल लाल है आम, लाल लाल। कते 50 लेबै रुपए कते किलो आम दै छियै यौ। आ, कते 50 लेबै रुपए किलो आम है। 50 50 रुपए रुपए किलो किलो? हाँ बड़ मिठगर आम है। आ, लै के है तऽ लू आ नहीं तऽ एले से जाओ लाल आम देखबै छै गड़ या लै के मन नहीं एम्हर से ओम्हर ओम्हर से ओम्हर ओम्हर से ओम्हर तऽ करे आम के चक्कर में हमरा गाल लाल कऽ देलको। नहीं लेबै आम। झूठो के लाल हम लाल तऽ लाल आम वाली के देखे ला आयल छलियै। आ धोछबा कहि के तऽ कुत्ता कमीना कहि के आम वाली के देखबै छी तोरा हम आइ के धोछी तोहर भतार देना 50 रुपए आम आगे तोहर साई बेचे हौ यारवा भतरवा बेचे हौ 50 रुपए तोहर यरवा भतरवा दे हो तऽ 60 रुपए किलो आम दै छी। बैठा देलियै ओहि लए हम सएह गलती केलियै के छौ सब छिट्टा वाली के भगा देलियै आ तोरा पैसा देलियै हम सएह गलती केलियै जो निकल जो निकल मोटी धोछी कहि तऽ धोछी तोरा तोरा तऽ उठा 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 तोरा हम जो जो ले आम बेचबे बेच आम तू ले आम बेचबे बेचबे आम सब कुछ होतै आम के दाम तू बिगाड़बे आम के दाम बिगाड़बे अब कह की करियो की करियो 50 रुपया आम तोर भतार दे हां भतार दे आम 50 रुपया अब कह ना बेचबे आम बेचबे जो आइला सा धोछिया नहीं त तोरो नहीं छोड़बो तोरा नहीं छोड़बो नहीं छोड़बियो तोरा नहीं छोड़बो कथी करबी तोरा नहीं छोड़बो हैं धोछिया तोरो नहीं छोड़बो अब। कह दे चुपचाप चल जाला सा तू चल दे हियां लग से। नहीं तो खैर नहीं हो तोरा खैर नहीं हो। का चटनी बना देबो। तोरा खगुज का चटनी बना देबो। हट धोछी हट हट धोछी। बेटवा डाही के बेटी साई डाही कहीं के नहीं कन तोरा भाई के खालू के धोछी तोरा भाई के खालू साई के खालू बाप के खालू तोरा साई के भेटा के खैबो। सरुयो सासुर के बात की कहू, सरुयो सासुर के बात की कहू, साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै, साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै, सासू में कातुन आतै रहू, सारुयो सासुर के बात की कहू, सारुयो सासुर के बात की कहू। टेप जा टेप जाओ नीचे नीचे चलो। हाँ। चलू सबेर सकाल पहुँचे के है कन, किया कि सासुर जा रहल छियै सरोजनी के बच्चा जे भेलै ओकरे छठियार है ना। हाँ, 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 कहिए ना कैसे सार दुनू सारू जम का मुर्गा भात का भोज करते है। ए, ए, ए। आ जम का मुर्गा भात का भोज खाए के है बढ़िया लगा। बढ़िया जके हम खा लेलियै कि शांति बटी। शांति बटी खेलहुँ? हाँ, हाँ। गुरु महाराज ने तऽ एको बेर कहलहुँ हमरा से अहूँ खा लिअ सारू। ओहू ने रखने छी। रखने छी? हाँ यौ। तऽ चलू ना। चलू ना रास्ते में देखै खा छियै लेब। रास्ता में अगर कल मिल गेलै ओतै दऽ देबै ओकर। ओतै धऽ देबै की? भोज खाय लए जाइ छी तऽ खेबै ढंग से ने। साली साथे बढ़िया से एंजॉय लै के है कन, बुझलहुँ? एंजॉय के खूब लै के छै। आ सरोजनी के तऽ गाल मिस दै के है। हाँ, मिस कॉल जेना होइ छै तना मिस दै। आम ले जा जाउ ये। आम लेबै एक सौ बीस रुपया किलो। 100 रुपया किलो दै छी आउ। फेर तू दाम बिगाड़बे, फेर दाम बिगाड़बे। हम बिगाड़बे ने दाम। दाम बिगाड़। कहीं के नहीं तन पक धोछी के बेटी। तोरो तोरो ना छोड़बो धोतिया। हमरा तोरो ना छोड़बो। ईटा लगा कपार फोड़ देबो हम। तोरा ईटा लेके कपार ईटा लगा फोड़ देबो। कपार फोड़ देबो। शांति से बेच, अले बेचे के अगर हो तो तोरा बेचे को तो शांति से बेच। साई के कही का ढल के सर कपा देबो। चल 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 चल, सब आम वाली सब है, चल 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 चल। जय जय बड़ ये नीक यो आम सारी 120 रुपया। देखियो, एक नंबर आम है। ये आम वाली ये कते नीक आम है ये। केना आम है ये? आम 120 रुपये किलो है, बताओ ना कते लेबै? 120 बड़ दाम कहै 120 छी। रुपैया। हाँ कुछ हे बाजार कम में नहीं 150, बाजार में 150 रुपये किलो है। अहाँ केना दै छियै आम? हम हाँ? हम 100 रुपये किलो दै छियै। 100 रुपये? हाँ। नहीं, आम नहीं या पसंद हमरा। की भेलै यौ? देखो 100 रुपये कह रहा है। 100 रुपये? ये ओकर आम खराब है ये। देखबै ये तब। ओकर आम खराब है। ओ रुकू ना, एगो राज के बात कहै छी, एगो राज के बात कहै छी। अरे राज के बात पहिले हमरा ओकर पसंद। आम ले के आम निकाल। ये यौ सारू, बड़ सुंदर आम है ये। आम तो बढ़िया है। ये पियर पियर है। 100 रुपये किलो है। 100 रुपये? अच्छी गे 100 रुपये किलो तोहर बाप देलू आम से बेसी 100 रुपये किलो आय के धोस के तोरा केना करी जा। हाँ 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 हाँ, झगड़ा कर दिया कॉल लू दे दे। अने कि हमर ग्राहक के तो अपने से दिसन ल जेबी ना, आ 100 रुपये किलो आम देबी। अच्छा रुक, झगड़ा अच्छा, नहि करू, ये, झगड़ा नहि करू, सुनू, अहाँ सुनू, अपना मे। सुनू ना, दऽ हमर दियौ, बात दू पहिले। किलो दऽ दियौ। उ दे 100 रुपये तऽ हम देब 80 रुपये। 80 रुपये? हाँ, ओते नहि लै ओ छी। महाराज 80 रुपया। ने भेड़े आउ ना। हाँ भाई, जतऽ 10 रुपया कम रहतै, 20 रुपया कम रहतै ओतऽ। 80 कहू कते लेबै, कते लेबै आम? देखियौ बड़ नीक नाम है। 2 किलो हमरा दऽ दियौ। हमर ग्राहक के बोला। अहाँ 2 किलो लेबै? हाँ, 2 किलो तोरा हम लेबै। ग्राहक के बोला लिअ। चुपचाप रह तू। तू चुप कैसे रह? हाँ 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 हाँ, झगड़ा झांटा ले नहीं ना, करू अहाँ सब 2 अपने में। किलो 2 किलो दू। हाँ हाँ, 2 2 किलो 4 किलो दऽ दियौ। 4 किलो लेबै? हाँ, हाँ। अच्छा ठीक छै। जल्दी तौलू तौलू तऽ। हाँ हाँ। ये 80 रुपये किलो आम है ये। हे, सारू, 80 रुपये कहै छी। अरे 80 रुपया इहो दै छथिन ना। हम 400 रुपये 80 रुपये किलो। चिंता नहीं करू, हाँ। अते लऽ लिअ नमहर नमहर गोटा। आम लेबै ये 70 रुपये किलो। आबू आबू। 70 रुपये दै छियै? हाँ आउ ना आबू। ओ महाराज नहीं कहिए, महाराज 70 रुपये किलो आम है, जल्दी। हइये एमर सुनू, हम दै छी 60 रुपये किलो। 60 रुपये? आम देखो कते सुंदर। आम देखो कते हो सुंदर। माँ, राखू राखू, राखू राखू। राखू। 60 60 रुपये ओतऽ दऽ रहल है कन तऽ। 60 रुपये आ हे एकदम गुदगर आम है, एकदम गुदगर। अहाँ एखन जे लऽ जेबै तऽ फेर घुरि कऽ हमरे लऽ एबै कि अरे अहाँ जनै आओर आम के दिअ। अहाँ गुदगर छी तनै के अहाँके आम है गुदगर। कार्तिक पर पकैले हो। हे, यौ सारू। पिलुआ आम है। अच्छा कते लेबै? लाउ 2 किलो आ 2 किलो 4 किलो दऽ दियौ। ओकर आम में पिलुआ फड़ल है के है। बुझलियै? हाँ पिलुआ आम हो। दऽ कऽ दवाई दऽ कऽ पकैने है, बुझलियै? ओ आम में ओते स्वाद नहि है जते एहिमे मतलब रहत। कार्बेट धऽ कऽ पकैने। हाँ हाँ, एहि आम में बड़ तोरी स्वाद हो। बहिन सारू, कार्बेट वाला आम तऽ खराबी करे है यौ। खूब खराबी करो। हाँ। अति सुलबाई भऽ जायत। उहे ना गरमा होय है। हाँ। लऽ लिअ इएह वाला लऽ रुपये लिअ। किलो आम है, मालदा आम है। आ जल्दी जल्दी। 50 रुपये किलो, हाँ। चल चल। ओ महाराज नहीं तन 50 रुपये किलो। 60 रुपये लऽ के हाँ, के धोची के दियौ दियौ। हाँ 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 हाँ। समझ में आए? ये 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 उठा हाँ, कथी लगा उठा, कर मुंह बोलै बंद छी करके अपना रह मे? तू, तू मुंह बंद करके रह। जा हाँ, जा ये। जा जा जा, आपस कते में रुपये कथी ला झगड़ा? कते रुपये दे हमी? 50 रुपये दे है 50 तन ले रुपये। दिया ना। आ वहाँ के हम 40 रुपये दै छियै। ओकर पिलुआ आम है, आम में पिलुआ। हे ये 40 रुपये आम दै छियै हम, आउ ना यहाँ। अहाँ के बारे में कहै है, अहाँ ओकरा बारे में कहै छियै। कै रुपये दै छियै ये? 40। 40। चल हाँ। चल लै छी हम। लिअ लिअ। दियौ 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 दियौ। ए ओहि आम में पिल्लू दुनिया के है। हो दुनिया दुनिया के है, है। चाहे कुछ रहे। दुनिया 40 तोरा रुपये में- कम से कम दे तोरा है। में कुत्ता हगने हो, तोरा में सुगर हगने हो, तोरा में बिलाई हगने हो। 30 रुपये किलो आम दै छी। 30 रुपये? 30 रुपये किलो। तू महाराज जल्दी हइये हम 20 रुपये किलो दै छियै आम। झूठ तोरी ओ के चलू कते ना। दोगबै छी यौ, दुइये गो बेचनाहार छी तब तंग करै छी एते। अरे 10 रुपया जतऽ कम मिलते ओते ले हाँ, के। लिअ, लिअ, लिअ। हुनका हमरा दऽ दियौ। हाँ। लिअ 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 20 लिअ रुपये। हाँ, ला, 20 ला, रुपये। हम 10 रुपये किलो दै छी। 10 रुपया ओतऽ। साहू, हाँ। सस्ता सुबस्ता दऽ रहल ये। हाँ। लऽ लिअ एकरे आब। ये हुंडा हुंडी छिट्टे लऽ लै छियै, ये हुंडा हुंडी छिट्टे दऽ दियौ। ये धोछी हमर घर के काट के तू सब ले जाओ, सब, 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 सब। गई गई हाँ, लऽ लै छी। जेना तू 10 गो छिट्टा वाली के भगले तोरे भगेबो। चल निकल, उठा तो सा जोला सा जो जा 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 निकल, जा भाग जा यहाँ जा से। जा। हाँ, भाग गया जेना ते केकरो नटी कऽ देलियै। तोहर आम तऽ नहि बिकलो, हमर आम बिक गेल। तो नहीं तू निकल। अरे, रे, रे, अपन रे। छिट्टा, ए, अपन छिट्टा ले लड़का निकल। ने करू। निकल। हाँ, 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 हाँ। आम लू, आम लू। झगड़ा झांटी यहाँ सब कैसे झगड़ा करिए? अहाँ हमरा छोड़ के आयल आम ले छियै आँय? अरे आयल जन्ने हमरा लग सुनता। छियै, तऽ हमरा लेबै ना केकरा लेबै अहाँ? अरे 10 रुपया जन्ने कम हेतै ओनिये ने लेबै। हाँ तऽ लेकरा रह देबै, नेकरा लग कोई भाग ना, निकल तू निकल, उठा उठा। सारू कोई नहीं बचे तो। ओ दुनू तऽ झगड़ा कर रहल या, एना करू दुनू गोटा झोरा में भरि लू आ सोझै के के कहै छै सारू? झूठो के ओकरा आर के लकड़ी में रह। कोई नहीं बचे। छोड़ बेटा की करियो। ये ये छोड़बो गे तू हमर काम बिगाड़े छै, तू हमर काम सारू झगड़ा फंसल है। जल्दी चल चल ना। हमरा तो केहन भऽ गेल? चल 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 चल, ये ये, चलू भागू सब। भागू। हो तो सरकार हो जे नहीं तो सब के चुप चुप करके भगलियै, तेहने तोरो नहीं रह देबो त नहीं रह दो। चल निकल अपन छिटा लक, अपन छिटा उठो, निकल अपन। आम कतऽ चलि गेलै? गे बाय, हमरो आम बुझक बुझक गे दाय। एकर मतलब मर्दवा सब हम लोग के भाग गेलै। सबटा हमरा ने पाइ कौड़ी देलक, सबटा हमरा के। सत्यानाश, ऐ 100 दिन के सत्यानाश, 100 दिन के कोही फुट जाओ। एकरा लकवा धलो, एकर बीमारी धलो, एकरा से लड़लिए, हमर आम चलि गेल के माय हम गे। कालू लेके जाय ला, हमरो आम लेके चलि गेल सबटा। अते पूंजी पघा लगा के लौने छली आम के बेचब, 2 पैसा के आमदनी होत, आ से 100 दिन तोरा कारण हमर आम चलि गेल, तोरा कारण हमर आम चलि गेल गे। कहै छले नीक से बेचबे त बेच, त जोइ ले। पिलुआही हमरा चलते गेलौ। तऽ केकरा? तोरा से तऽ लड़ली तऽ हमरा पिलुआही गेलौ गे। दाम कम किया केलही गे, किया केलही? अपन सही दाम में बेचते ने त हम कथी हमर कहितियै? आम तऽ बिकल आ छलै। अपन ग्राहक ली त ने कि हमर ग्राहक काटि काटि के तू लेबे? हम हमर आम बिकल छला, तोहर आम नहि बिकल छलौ ना। हमर ग्राहक काटि कऽ, हमर ग्राहक काटि कऽ। तोहर ग्राहक काटलियै? तू लड़ले हमरा जरा, देखलियै ना? तोरो आम गेलो, हमरे आम गेलै। पड़लौ ना अंकल, पड़ि गेलौ। कथी अंकल पड़लै? पड़ि गेलौ अंकल। अब शांति से बेचत से नहीं होइत, से नहीं होइत। दुनू कटवा कटबी केली आ बीच में मर्दवा फायदा उठा कर चल गेलै, एना सब सब फायदा उठा कर चल गेलै मौका के। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए। अरे कहे नहीं है कहावत में, दूगो बिलाई लड़त रहे है तते सर बिलाई जाके दूध पिए ले, से है हम दुनू सारू के लिए। अरे उ दुनू मौगी तो झगड़ा केलकै, लेकिन दुनू सारू की केलिए तो उठा के आम लऽ कऽ भागि गेलिए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अगर बिजनेस करै छी तऽ बिजनेसमे तालमेल से रहू, एक दोसर से झगड़ा झाँटी कखनो नहि करू, नहि तऽ एनाहिते हैत जेनाकि एहि मौगी सबके भेलै हँ। चलू सारू, चलू।